हैया देखियौ, हम मूँग दालि बनाबै छी। पहिले अहाँके नहि कहने रहौँ अहाँ सबके, एखन कहै छी। हम मूँग दालि बनबै छी। हैया देखियौ, एहिमे गाजर देलियै हँ, मूली देलियै हँ, मटरशुटी देलियै हँ, टमाटर देलियै हँ। हैया बनाबै छी। उतरतै तकर बाद जीर, तेजपात आ मरचाइसँ छौँक देबै आर धनिया पत्ता देबै, तऽ ई दालि बहुत टेस्टी होइ छै खाइमे। लेकिन हम एकटा बात कहब, एहि दालिएपर हम कहै छी अहाँ सबके, दालि ने हर समय अहाँ सब ने खुला बर्तनमे बनायब, प्रेशर कूकरमे कखनो नहि बनायब। कारण एहि दालिमे जतेक फेना होइए, ओ फेना यदि बाहरके फेक देबै तऽ तहन ताकत होइ छै लोकके। आब देखै छियै अहाँ सब जे प्रेशर कूकरमे बनबै छियै दालि, ताहि दुआरे आब दालिओ लोकके खराबी करै छै। ताहि दुआरे कहलहुँ हँ, हमरा चैनलके लाइक करब आ सब्सक्राइब करब आ शेयरो कऽ देबै आ अहिनाके दालि बनायब।